एकटा वेब सीरीज निकललै ये नून रोटी मैथिली मे। हाँ तऽ हम की करिए, निकलऽ दही, एहिना निकलैत रहै छै नून रोटी आ मरुआ रोटी। शेयर नहि करबिही ओकर टेलर? हम कथी लए शेयर करबै रो, हमरा कोन मतलब अछि। नाम देखी ने केहन छै, नून रोटी, कते बढ़िया मार भात नाम रखतै पूरा सीरीज के तऽ ठीको रहतै। आ नून रोटी हम कथी लए शेयर करबै यार। सही बात छै, सार के गुब्दी लारने रह, शेयर नहि करबाक छै। मिथिला मैथिली के ठिकेदारी थोड़े ने गछने छियै जे सबक लिंक शेयर केने फिरबै। हम मिथिला बॉयज प्रोडक्शन के ब्रांड एम्बेसडर छी आ हमरा विकास झा एखन तक फोन नहि केलथि है जे शेयर करे लेल। आ ऊपर से देखी ना नाम केहन, तऽ नून रोटी, कते बढ़िया हम नाम कहने रहियन मार भात राखू पूरा सीरीज के, तऽ नून रोटी नाम राखि देलखिन। कह हम कथी लए शेयर करबै, हमरा कोन मतलब है यार। हाँ तऽ आओर की यार, हम सब कार्टून छियै तऽ हमरो सबके कोनो इज्जत छै कि नहि छै। ऐश्वर्या राय के फोटो लऽ कऽ हम सुतै छी सिरमा तर में, ओकरो फोटो हम आइ तक फेसबुक पर जे छै से शेयर नहि केलियै, आ हिनकर हम मरुआ रोटी आ नून तेल सब शेयर केने फिलिया लिंक जे छै से, हमरा कोन मतलब, हम कथी शेयर करबै रो। हेलो। हेलो, करिया, करिया बाजि रहल छी। हेलो, के बाजि रहल छी? ए करिया, ए करिया, तू हमर ट्रेलर किया नहि शेयर कऽ रहल छी? नून रोटी के जे हमसब ट्रेलर अखन रिलीज केलियै, तू शेयर किया नहि कऽ रहल छी? अच्छा अच्छा, नहि नहि भैया, हम तऽ शेयरे करे वाला छलहुँ, एखने फोन उठेने छलहुँ शेयरे करे लेल, तखने अहाँके फोन शेयरे करे लेल। तू झूठ फूस के तोरा लोक के तू कहि रहल छी जे तू औरो नहि ककरो शेयर करे ले, गुब्दी मारने रहे ले, अंठियेने रहे ले, तोरा कोन काज छौ शेयर करे के? तू कहि रहल छी जे विकास झा हमरा फोन नहि केलक ये, हैं? आ तहन हमरा कहि रहल छै जे हम करैये। रौ बा, ई ई बात अहाँके केना पता? ई तऽ एखन हमसब ओहिना बात करै छलियै, ई बात अहाँ ये एखने केना पता चलि गेल यौ? बौआ, ई तऽ हमसब एखने ओहिना तऽ बौआ हमहूँ सोशल मीडिया पर न बैसल रहै छियै, तू सोशल मीडिया मिथिला वॉइस प्रोडक्शन पर में जे भरि दिन इम्हर से उम्हर टंडैली मारैत रहै छै बिना बुशर्ट पहिरने उघारे देह, तब मधुर मैथिली पर बैस कऽ तोहर सबटा किरदानी सबटा हरकत के हमसब नोटिस कऽ रहल छी जे तू की कऽ रहल छै, कतऽ जाइ छै, कतऽ उठै छै, कखन सुतै छै, की खाइ छै, की पीबै छै, कखन नहाइ छै। नहाय के बाद तू तऽ नहाओ नहि रहल छै तू। पूरा तोहर प्लान छौ, तोहर प्लान छौ जे पूरा ई जार में हमरा एको दिन नहि नहाय के है। रौ, इहो बात सब बुझल है अहाँके यौ? एकदम इएह तोहर सबटा तोहर की सब चलि रहल छौ। और हमरा तऽ इहो पता चलल यऽ जे तू मिथिला रत्न आ मिथिला विभूति पुरस्कार लेबाक दुआरे ले जे छै से अखन कनि रिजर्व रहऽ लगलै है, ताहि दुआरे ई सब ककरो ट्रेलर तेलर शेयर नहि करै छी, ककरो वीडियो। ई सब की सब चलि रहल छौ? तऽ ई बात हम मोन मोन में सोचै छलियै, तऽ ई बात सब अहाँके केना पता चली? मोनो के बात बुझि जाइ छियै की? तऽ मोनक गप तऽ ओनाही हमहूँ सब छियै सोशल मीडिया पर, तोहर मोन में जे तू की मोन में सोचि रहल छी हमसब सेहो बुझि रहल छियौ। तोहर ई सब बहुत गलत बात छौ करिया, ई सब मिथिला मैथिली समाज लए जे छै से तू ठीक नहि कऽ रहल छह। तू ई सब बात पर में ध्यान दी। हमरा से गलती भेल भैया, हम तुरंत शेयर मारै छी, हम अहाँके एपिसोड सब सेहो शेयर करब हम। नहि नहि, ई जे गलती भेल बढ़ा देने छलै सार सब जे छै से नहि शेयर कर, नहि शेयर कर, आ चढ़ा बढ़ा कऽ जे छै से वएह ने तू ले देखै छियै अपने वएह भागि कहै गेल छी। एखन सार वएह कहै छियौ तू चढ़ा बढ़ा देने छलै। तऽ ओ सब लेग पुलर सब छै, ओ सब ओकर सबके काजे इएह छै, लेग पुलिंग करतौ तोरा। एक तऽ तोरा ओनाही जे छै से टांग सुखायल रहै छौ, ओहो दऽ दै छी जे लॉक पकड़ि कऽ घीच लै छौ तोरा, आ तू हमरो खराब कहऽ लागै छै हमरो सबके काज के। ई सब बात ठीक नहि छौ। और सॉरी, हमरा एहिमे तऽ क्षमा कयल जाय। नहि से ठीक छौ, लेकिन तू अखन ई तऽ अखन शेयरो करे वाला बात पर में पैसा पहिले हो क्राउड फंडिंग में तू नहीं सपोर्ट केली। बता, तू सरस्वती पूजा के चंदा मांग के जे छै से तू बुनिया खाइ दुआरे ला तू 1 लाख 2 लाख रुपया जमा कऽ लै छ, तू बांस घेर घेर के लोक सबसे जबरदस्ती चंदा वसूल वसूल कऽ, लेकिन एहिमे तोरा क्राउड फंडिंग में सपोर्ट नहीं कयल गेलो, ई तऽ बहुत गलत बात भेलो करिया, कह तू। भैया देखियौ, हमरा से गलती भेलै तऽ ओहिके लेल हम क्षमा मांगै छी, लेकिन हम आगू से जे छै से हर तरहक समर्थन अहाँके करब हम। एहि बेर छोड़ि दिअ भैया, एहि बेर हमरा माफ कऽ दिअ। जे छै से हम शेयर नहि, करै छी हम ठीक। आओर लोको सबके हम कहै छियै शेयर करता सब आदमी जे छै तऽ से से शेयर करबा सब जगह से जते जहां जहां भऽ सको रे। अपन काज छै तहने ने जे छै से तोरो सबके मिथिला बॉयज प्रोडक्शन के नाम हेतै, मधुर मैथिली के नाम हेतै, सब केओ नीक से मिल कऽ कर। आ बिल्कुल तोरा भैया, बिल्कुल। हँ हम तोरा सब सब तैयार छी। एपिसोड आबऽ दियौ अहाँ खाली टा, हम सब फाड़ बनि कऽ तैयार छी जे छै से हँ ततेक एकदम। आ वायरल ई करा देबै हम सब एहि बेर। हँ, आ ई मिथिला मैथिली में मिथिला रत्न विभूति ई सबके चक्कर में नहीं रह, जीवन बर्बाद भऽ जेतौ, किछो नहीं भेटतौ। हँ से सब ओहि सबसँ हटले रहिए। और आब ई तोरा एनाही फ्री में नहि शेयर करे के छौ, तोरा ले हम किछु पुरस्कार इनाम हमहूँ रखने छियौ तोरा ई लगन में। तीनटा, हाँ, तीनटा तीन गो वेटरन बियाह? तीन गो बियाह नहि करेबो तोहर, तीनटा बरियाती जे के बात कहि रहल छी। अच्छा। तोरा हमरा बरियाती, एक साल के हाँ। लेल हम स्वर्ग पहुंच गेलहुँ, तीन तीन गो बियाह। अच्छा, बरियाती के लेल। बरियाती स्वर्गे वाला बरियाती छै। वेटरन बैचलर लड़का सबके, मिथिला में जे बैसल रहे बहुत दिन से, 50 साल से ऊपर भऽ गेल, ओकर सबके तीन टा बियाह भऽ रहल छै, तीन टा। हमर ग्रुप में आ बहुत बड़का बरियाती, एकदम ह्यूज फैसिलिटी छै ओहिमे। तू पास हमरा से लऽ लिहे, तोरा हम पास दऽ देबो आ तू जाके तोरा जे खेबाक हो। अखन तक तऽ नून रोटी खाइत रहे, छोट मोट बरियाती में जाइ छले तू, एहि बरियाती में जो इहो लगन बात में। अहाँके बुझल है यौ? हाँ, तऽ आओर की, तू छुप छुप के जाइ छले झूठे के, तोरा कात करोट में केओ बैसा दै छलो, तऽ हमरा सबटा ने बुझल अछि। तऽ एहिमे जो तू और एकदम स्कॉर्पियो में बैस के जाय के छै, बस में पीछे में वाला सीट पर नहि, स्कॉर्पियो में बैस के, लड़का साथे बैस के जेबही और एकदम ओतऽ जे छै से तोरा भरि पेट एकदम। अखन सर्दी के समय छै तऽ अखन आम और आम नहि भेटतौ, आइसक्रीम नहि खाली है फेर ओतऽ जाकऽ। नहि नहि, हम बिल्कुल नहि नहि, हम बिल्कुल नहि, बिल्कुल नहि। हम जे छै से आब हमरा ई बरियाती में हमरा जुगाड़ लगाउ जे छै से हम पक्का नून रोटी जे छै से हाँ हाँ के हम से बहुत ठीक। ऊपर तक लऽ जेबै। अहाँ टेंशन नहि लिअ भैया, हमसब सब हाँ आदमी सब एकदम। आ जते बियाहो के अपन हम सब चर्चा चीज सब करवा रहल छी। लाल ठीक काकी छै। से हम बात केलियै, ओ तोहर अलग से तोरा से बजा के इंटरव्यू एकटा करथुन। ओहिमे तोहर विवाह के हमसब सेहो फाइनल करबेबो, की समस्या छै, कतऽ बात फसल छै। हाँ है हाँ भाई, आ बहुत लफुआ छोड़ा सब मेहरबानी साथे हैत खाली भैया, नहि बहुत घूमतौ ई सब मेहरबानी जे हैत छै से ई भैया। बेचना बेटा ई सब जे छै से सब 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 बिल्कुल नहि भैया, सब तोहर बिल्कुल जीवन नहि। बर्बाद अहाँ कऽ कहि देतौ। देलहुँ एकदम हम नीक से बिल्कुल रह आ एकदम बिल्कुल नहि शेयर भैया। कर। आब एखन राखै छियौ फोन फेर। हाँ। बिल्कुल, हम तुरंत जा रहल छी। हम घर में माँ बाबूजी आ जतेक छै घर में, जते मुसहरी टोल में हमर दोस्त सब शेयर अछि, करे के सबहक छै, घर रील में हम सेहो शेयर बनबै के करबै। छै, रील में लगबिहे सबटा, एकदम स्टोरी रील में सब। हाँ, आ बड़ हम जा रहल छी, आब हम एखने से शेयर केनाइ स्टार्ट कऽ दै छियै। आ बरियाती नहा के जइहे, ई नहि जे फेर बिना नहेने आ आ माथ में जेल ई सब लगा लिया, कनी करू तेल नहि लगा लिया माथ में। बिल्कुल बिल्कुल भैया, हम करू तेल लगा के जायब बरियाती जे छै। नहि नहि, करू तेल नहि लगबिहे, जेल लगा के जइहे, से कहि रहल छियौ। ठीक छै, ठीक छै भैया, हम जेल लगा के जायब जे छै से। आ जा रहल छी हम, शेयर तैयार जे छै से सेहो करब। अहाँ टेंशन नहि लिअ आब, अहाँ बिल्कुल टेंशन नहि लिअ जे छै से। ठीक ठीक आब छै, चल। निश्चिंत रहू अहाँ। ठीक। सब शेयर करा देबै हम समस्त मसौरी टोल में हमर जते कार्टून ठीक छै, सब अछि राख। सबसँ। ठीक छै, ठीक हाँ छै, ओके भैया। सबके सबके, हाँ, ठीक हाँ छै। हाँ ठीक। ठीक छै भैया, चल ओके। राखै छी। ओके।